हम ए तू बीच में से हट ना देखी त केना केना करे छै। हे देखी। नहीं से तोरा त बुझना छै, तू बड़ी प्रतिष्ठित आदमी। नमस्कार, एक आदमी एगो लाइक कए देब। जे नया हमर दर्शक लोकिन सब ये हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देब। आ एहन टेस्टी के बनेने छियै ने जे आदमी आए ना बीती के हमर सामान सेटा सेट जेतै, कचरी चॉप फोपी। ताहिमे आइ कते आदि रसुन थकुच के देना छियै जे लगै छै कि जे जुम्बो नहि करतै। हे। हाँ। तनी नीकसँ पाक लगा दिअ जे सब लोग खेतै तब ने बिहान फड़ि जेतै। हाँ, नीके से पाक लगा दै छी की। जमाइन और बुझ कऽ देने छै ने? जमाइने टा के बात नहि करै छै ने, आदि रसुन सब चीज थकुच थाकुच के धए हाँ, देने तऽ छै। बढ़िआँ सँ बना दह जैसे लोग दौड़ दौड़ जेतै, दोसर दोकान नहि जेतै, आ अपना दोकान चट सिना हेतै तब ने बिक्री हेतै, तब ने पैसा कौड़ी आ हेतै। इहो रहतै दोकान पे तऽ कथी हेतै, कम से कम तऽ देथिन ने लोक हमरो पैकेट। दही आर के लाबि दै छियै भाजि भाजि कऽ। नहि भाजल जाय पर तऽ अपने चलि एतै। हमर हाथ के एते टेस्टी रहै छै ने कचरी जे अपने आदमी से चलि आबी, भाजल नहि जाय पड़ै छै। हँ तऽ वएह तऽ हम कहलियै, हमर पुतोह एवरी देखै छियै केना करै छै दोकान के, नहि करै छै। से देखथिन ने, हमरा तखनी बैसलियै ने, आइ उद्घाटन नहि छै ने दोकान के, देखियै जे एकोटा नहि रहतै। अच्छा हेतै। हँ, हम बेचै छी ने फूल चबी नाम छै ने हमर। आइ उधारे नहि दिअ ककरो। तो उधारे दै छी नहि बुझलखिन। आइ हम छै ने दोकान पर, एते दिना तऽ ई चलबैत रहे ने, तऽ हम एलियै तऽ हमरा हाथ के उद्घाटन हेबे करतै ने। हम बेचबै तऽ अलग बात छै और ने। बढ़िया छै ने, हम तऽ बूढ़ सूढ़ रहियै तऽ जहिना तहिना बना लै छलियै, आब तऽ नया डिजाइन के चललै सब किछो ने। हाँ, एकरा लुइरो नहि छलै हमरा जकाँ टेस्टी बनाबै के तऽ। हाँ। टेस्टी और हरदम हमरा दोकान पर 10टा लोग जैसे लगले रहे, बिक्री होइते रहे। 10टा के बात करै छी मम्मी, 1000टा ही लगल रहतै, कनि और साँझ पर देथिन ने तो आराम से हम बैस लिअ। हाँ तऽ हेतै, हम कखनो कखनो एबै घरो देखबै, आ तो एबै दौड़ कऽ देखै लए। काम छै ने घर में से? छै ने, माल बकरी के देखऽ पड़तै ने, बच्चा आर के देखऽ पड़तै ने। हाँ। ले जाइ छियै हम। हाँ, हमर मोबाइल राखि देतै। मोबाइल तू चलेबह कि दोकान चलेबह, एहि पर सुरता जेतौ तऽ- मोबाइलो देखे, टिकटॉको चलाबै आ तऽ चॉपो छापबै। कतऽ गेलै बुढ़िया? तोहर कतऽ रहै छ? देखे नहि छी से रौ बा। देखै छियै, आ पहिने जे रहै से कहाँ छै? ओ हमर साउस रहि गेलै अंगना काम। ओकरे से प्रॉफिट पड़ै छलै। बोलाबै ने ओकरा। सब दिन हम 250 300, 250 300 के खाइ छी। नहि एतै ओ, आइ हमही रहबै दोकान पे। आइ आइ के बाद सब दिन हमही रहबै। ने बात तऽ ठीके कहल, तोहर रहबह तऽ ओहुना दोकान चलतै, नहि चलतै से बात नहि छै। हाँ, वही तऽ। हँसै छह तऽ हमरा मौसम बनै छै कता। रो बा, ए बुढ़बा, उमरो के लिहाज कर। नहि मतलब खाय पिए वाला भूख और बढ़ै छै से कहलियै। ए बुढ़िया के छै तोहर माय? साउस छियै। ए साउस छियै? हाँ। हाँ तऽ जेहने गाछ तेहने पात हेतै की। दह ने। बजबा तऽ ने देबह, कथी देबह ने? ए आप मुँह खोलि कऽ कहबै तब हेतै। हाँ, मुँह खोलऽ पड़तै ने। बुढ़िए जकाँ बनबै छौ है ने? बुढ़िया से टेस्टी बनाबै छियै। ही की दाँत बिचरा बुढ़बा, ही की। कोनो देखै मे सुनै मे हम बेजा छियै? बहुते सुंदर। तब हमरा पर लोग टूटि पड़ै छै। एकरा पर बाप रे, टूटैयो वाला के सोचैत हेतै हजार बाजी जे ककरा या से फुल पेट नहि पिन्हना छै, धोतिये पिन्ह कऽ चलि एली। ए हम तऽ कहली जे हाफ पैंट पिन्ह के चलि तऽ बहुत सुंदर लगतियै। हँ, ओहो पिन्है छै घरमे। पिन्है छै? हँ। ए तऽ बहुते स्मार्ट लगैत हेतै। सब दिना तू ही रहबह दोकान पर? हाँ। तू ही रहबह। कोनो दिक्कत नहि, बढ़िया। ए जकरा नया नया अथी भेटतै ओ कथी मतलब फफी दै गेल। कहाँ डालै? ए तऽ बुढ़िया रहै तऽ एतऽ से नुआ लेने रहै। तू अथी कर न और घुसकाबह न ऊपर। केहन बात करै छै ई? ए दोकानदार आदमी। हँ, और कनी कनी। हँ, बड़ी नीक लगै छ देखैमे। तऽ नीक छै तऽ नीक नहि लगतै? के ओने ककरा बजर कर दे, हो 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 करै छै, कोनो गप नहि करऽ दै छै। चट दे दह ने। ए हमे कोनो पेट बूढ़ काटले से छियै? कहतै तऽ ने। एक रति सकल से बूढ़ छी बजी दियौ गे। ए कनि लाज शरम छ कि ना? भौजी हेबा? है तोरी के, उ जे सकल से हम बूढ़ तू छी। तऽ हेबा कि भौजी हेबा? ए, तऽ ले तू जही हिसाब पर ले जा। आब कचरियो बेचऽ लगलियै? नहि खचरी भेटतै जा कऽ बीचमे काम नहि छौ बड़द ओने पियासल मरै छौ एखन आलुआ पकड़ै लए एलियै। सब दिना खाइ छियै कि कोनो आइए टा आबै छियै? तोरा से पहिने खाइ छै बुढ़िया के पूछी तऽ बुढ़िया अथी कनिया बुढ़िया सब बुढ़िए रहै छै, बजैत बजैत होश नहि रहै नहि, छै। सब- भेलो तोरा कथी भेल? जो ना। कते 2 घंटा भेलै कुछो भेबे नहि केलै, आब की हेत? बीचमे बाजार खसि पड़ी। ए हमे जब की उ रहता सब रहतै छी ना। का हमरा दऽ कहै छै रहतै, तू जो ने। जे पहिले क्या एहिठिना करे एलै, दे? तकरे पहिले देबै कि ना? हाँ तो हम एलियै पहिने, दवा क्या टका दै छै कनिया? अलुआ पकड़ै लए एलही? अरे कनिया से लै छियै, तोरा से लै छियै हो। पहिने आयल छियै हम। भेलो पहिले तोरा तू गो। तो एले छ, लेकिन हम कनिया कहै छै क्या टका दै छै सोची। आ तेरी बात राख दे, क्या टका? 10 टका में 3 टा। 10 टका में 3 भेलो दह कनिया, तोरा। हमरा धरम दए दे, हम चलि जेबै। जो ना खा लियो कर। ए, रह ना। पैसा रहतै ने तऽ? आ दे, अब की धपट दह ना हो बरो। 10 रुपया। हाँ 10 रुपया दह कनिया। 3 टा छुछी दए दे हमरा। हमरो बता कियो ने एक रति बारे तोरे माथा मुड़ी। ए एहि सब में की छै? कनिया। आ तोरा में की छौ? हाँ। तोरा में? बाबा, एहिठिना कथी ला तोरा रहल में छै? एक घंटा दोकान पर आबै छै थोड़ गाछ उठबै ला। ई नया छै जे तू की बुझै बुढ़वा छै, हम हमर कनिया छै। छियै तऽ के जो। कहै छौ दोसर चीज छियै। तऽ तो की कहै छै हम कनिया से लै छियै तोरा से लै छियौ? रोबा, कनिये एहिठिना से झगड़ा ले ना उठि तऽ गेलै। हम की कहै छौ कनिया हमरा छोड़ से? तऽ कहै छै हमरा पसन्द कर, हमरा से ले। है तोर के दिमाग है। मानि ले बूढ़ हड्डी में ओहिमे कोन जान छै, लेते देते अपन घर जेते ध्यानो छै। अरे तू कते खा सकबी? कते खा सकबी? कते खेबी रे? कते धनिक तोहर बाप? हमरो दूओ समझी छियै। ए 10-15 टका के हम खाइ। आ हमे 10-15 हजार के रोज खाइ। रोज खाइ छी। लेतै, ओहिसँ को छोड़ि देतै, लाबा झगड़ा वएह उ तोरा झगड़ा करतै कनिया, हम जाइ छियौ। हेतै। एकटा और धन कनिया। दह। ए कही एहन कथी तऽ पोसलियै पलले तब कनिया तू एना करै छै। ले ले ले। ले बूढ़ ने भेलै तू दूर ले भए अपन गेलियै। जो ना तू। जाइ छियौ हम। अहाँ सबसँ पाछा गेलै उ, तऽ उ लए के गेलै। अहाँ से झगड़ा करै छी ना? हमरा देबै कि एकरा देबै? पहिले उ एलै तऽ हाँ। ओकरा देबै ना? हमरा ओकरा चलै छै पहिने से, हमरा नहि दए कऽ तोरा दए देतौ। एक तुरिया छियो चलै छै। का? जकर तुरिया छै से नहि चलै छै, तोरा तू चलै छै। कोन तुरिया छी रे? हे लाब कनिया दए ने 10 टका के। 10 टका के हमरो दिअ ताबा, हमहूँ टंगरै छी। ले कहे तऽ दए देतौ, हमरा से पहिने केना कऽ दए दै छौ? मुँह देख कऽ दए दे, मुँह लगै तऽ छुछू नहि रे देख, हमर देखी तऽ आ तोहर तऽ हेते तर ये आँखि सब एकदम है तऽ सम। हेन सम लगै छै। I am first class. बूढ़ भए गेलै, नाक लगलै छै। हट नहि एहिठामसँ, जो ना। कतऽ जेबै है केना? बेकार बेकार मे नहि जो ना, तोरा कहाँ कहै? वएह ला बनाउ फूकना अथी कथी कहै छै? कॉफी। खोखी। हमरो दए दिअ तऽ 10 टका के चप। दार न छौ तोहर दए दै छौ। जो ने लए ले, जो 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 जो। नहि जेबै आओर खेबै आओर लेबै। कनिया हाँ। हमे ई छौड़ा चलि जेतऽ ने तऽ फोन करिह, हमर 98 दिन से चौक। फोन करै छियै तऽ बेचै खातिर। गेलो कते माथा पैची करबी, जो दे ने। दे ने उ बड़का भला ला ने गई कनिया कथी दए देली? बाबा तू कथी ला छुपि देली? समस्या गड़बड़ छै, ठीके कहलको नहि छुबी ने, दोकानदारे टा छुबै छै। उठ तऽ। कतऽ उठू? भेलो ने सामान ले आयल? भए गेलै। तऽ निकल ना। तू की लेबी? हमहूँ लेबै कि नहि? ए बाबा दोकान 60 गेलै। ए ये ये नहि हमर माल रह ने। देना जे सारा से से नहि चलि जेतै। मारी ए रह ने बड़े बम्बो पर की तऽ उसरबे ने एहन करै छै। आदमी ए हमे ये ने चलिया। हाँ येल छी तू, येल ए छी। ये नहि बात करबै ने। जोरो देखै छै। येल छी तू, जो ना, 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 देखी की? देह देह में शौक लगै छै देख। देखलकै तोरा। जा ने लइयो बकी। कतऽ जेबै हो? देह समरै छै तोरा। ए, तेरी भला देह समरै छै। ए, हट जो ने देखलकौ। हट दादा। जो ने देखलकौ। छोड़ दही ने, छोड़ दही जा दे, जा दे वही कौन लगबै छै? हम रहियै तऽ कहाँ मना हेतै? हम ये चलिए तू कतऽ गेल छलै तऽ घर गेल रहियै ने हम। भैया की पतित आदमी छै रे, एते बूढ़ आदमी अगर गप सब सुनै सुन हमरा कान बहि जाइ छै। हाँ तऽ देल के जा खइहो वाला जा। ए वो ना बैठो हर जगह करबो तऽ रह सकबै हम। जा जा सामान ले ले जा ने अपन घर। और सब और लोग छै ने ले ले वाला। बढ़िया छै ने सब बच्चा? हाँ सब किछु बढ़िया छै। मुँह तऽ लगै छै छुछो नहि रे, नहि जा ना। हेतै हे। सब दिना बेचबै ने चप? हाँ 60। अरे जगह ये तो छै से तो के बात कर ने। तोरा भेलो सामान भए गेलै। तऽ जो ने जेबी घर। जो ने जो ने। जाइ छी। बेसी लोग पलंग लंग नहि। जो ने, जो ने घर जो ने। एतऽ से नहि एतऽ सामान ले है। ओतऽ कतऽ? हाँ। एक गोरा गा हटे गे तऽ तू केना दै छै? एहिठाम से नहि हेतै, लए ला तैयार। दोकान हमरे छियै। तोहर ठीका छ, हम ए तू बीच में से हट ना माथा देखी तऽ केना केना करै छै। हे देखी तेरी माने सोझ न कर, ओदार नहि चलि जाइ छी। ए तोरा ठिका छौ सौंसे गाम के। ठीका छै ने, तू ही बुझै छी। जहिया सब बुढ़बा मरलै, राज पाट सब चीज का नून तेल हिंग हरदी हम जोड़ी चल ले ने तऽ, तू ही ठीका बैठ। तोहर छियै। तऽ तू ही बैठ ने तऽ। कतऽ बैठ? ए दुकान पर हमरा बैठ। लुइरे नहि। तऽ निकल ने तऽ। कहलन जो न साइड लग ना। देखो तऽ रेल पेड़ के चल लग ने। हे सब ठीक। रोग तऽ छेबे नहि केलौ, बिना शीशा के चश्मा पिन्हने छियै, हमरा सिखबै छी? आँखि छौ जे शीशा देखबी? हँ, हम ही नहि देखै छी। आँखि छौ? अहिना होइत रहतै, काल्हि खुमा हम आबै झोल भए गेल। अहिना होइत रहतै एहिठिना, अहिना होइत रहतै। एहिठाम तऽ खून खराबा कते एकदम से भीड़ लगल छै, कहाँ एना होइ छलै, हम रहै छलियै हे। भौजी हे। रहतै, हम नहि अरे रहबै। जो न। हे रह न, तब सब दए दियै ले, छोड़ि दियै, खायके मनो नहि छै, काल्हि एबै। बहे जो तू, तू जेना बुढ़वा जेतै ना तू छी। नहि, हम काल्हि एबै। आँय, सवेरे दोकान चलि। चलऽ देबी तू एहिठिना? हम नहि चौक दोकान- चौराहा लगा देबी तू? हम तेहन आदमी नहि छी जेहन तोरा नहि बुझै छी। नहि, से तोरा तऽ बुझना छै, तू बड़ी प्रतिष्ठित आदमी। तऽ जहिया से हम रहियै दोकान पर एना कहियो नहि होइ छलै, जहिया भरि रहलै ई सब भरि। पूछी तऽ कहियो हम नहि आबै छियै दोकान छै पर। अहीं भौजी बैठू दोकान पर आ ई सब कहै छै से कहियो नहि हम दोकान पर बुढ़वा आबै छी। तोर इसबा से बिसबा छै। रहतै अपने, हम नहि रहबै। बिकै नहि छै नैया ने, खाली भीड़ लगा हँ दै छै। अहाँ बैठू दोकान पर, छोड़ि दे। चलू भौजी, ओहि खाना कतऽ। सब भागि गेलै। ओहि देखी मोना कतऽ जाइ छी, एना जेबी? नमस्कार, हम राम खेलन। हम फुलचोबी। आ हम अस्मिता। आ हमे दोसर। ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो ह। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे, एस एम वन चैनल के अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब लग पठा देबै। नमस्कार।